ये कते निर्धन के अहाँ कुबेर के लिए, मैया हमरा बेर किया अबेर के लिए, मैया हमरा बेर किया अबेर के लिए। नमस्कार, प्रणाम। श्री श्री 108 श्री रुद्र चंडी महायज्ञ के एवं श्रीमद देवी भागवतक कथा के आयोजन श्री बजरंगबली मंदिर के प्रांगण, ग्राम बनही, टोल रखवारी, यज्ञारंभ 3 मई से 2026, 11 मई 2026 तक चलत। अपने सब कार्यक्रम के विवरण याद रखबै। कथा समय संध्या 3 बजे से 7 बजे तक और रात्रि के 9 बजे से सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन है। बहुत बहुत आभार देवन अध्यक्ष श्री मनोज जी के और कोषाध्यक्ष श्री निखिल झा जी के और समस्त निवेदक सनातनी गण के। सुंदर सन आयोजन में सब भक्तगण पहुँची और अरविंद सिंह सांस्कृतिक मंच जे 10 मई का आयोजन है, 10 मई 2026 का, अपने सब कार्यक्रम में जरूर पहुँची, आनंद उठाबी। जय मिथिला,